हाँ जल्दी जल्दी छील लै छी, सब्जी बना दै छी। हँ, एखन माय कतऽ गेलै? हँ, ठीक छै। कते लेकिन टेसगरो छै। हूँ, सब छील लै छी आ कोबीमे दऽ कऽ जे छै से टेसगर हेतै सब्जी। हँ, दऽ कऽ पहिले खिचा खिचा सब निकालि कऽ तीन खा लै छी। कते खाइ छलै ई बुढ़िया, खाइयो नहि दैत रहैए। जल्दी सब्जी बना, सब्जी बना। आब केनी कऽ जे छै से फेर कहतै कि एते जे सब छिलली हन, छिलका तऽ रखल छौ, लेकिन ई कतऽ छौ? तऽ केनी कऽ राखि दै छियै। हूँ हूँ, कते नीक लगै छै। वाह! हे गै, हे गै छुतहर, नैहरामे कहियो देखना रही ने मटर दाना छिमा छोड़ा छोड़ा या मुँहेमे के लेना जाइ छी गे? मुँह मुँह बाबी तऽ मुँह बाबी ने। मैं गे हैं? जाइ छी हम लहाय ल, तब खाना पकात रोक। जो लहा ना जो। ले। ए बाजी ना, की कहने रहियो तखनी से? इएह छोड़ेली दुई टबा। हैं गोबा ऊ ऊ, ए मुड़ी उठबी तऽ ए मुँह में की छौ? मुँह में का देखियो? मुँह मुँह ऊ करै छी, मुँह अथी करी तऽ मुँह में हे गो म्या उगल उगल ओहिठिना उगल गए। ई सभटा तरकारी छी माँ जे एते जे हम लाबलियै हमे मोह कीन कऽ, से तोरा छोड़े नहि छी आ मुँहमे खाँची कहियो दाली दर ढुकल छौ पेटमे तोरा। माय, हैं? हम कहलियै की से देखै छियै कोन तीत लगै छै, कोन मिर्च चिक चिक के बनबै तऽ छलियै। चीख चीख कऽ जे बनबै छी, वएह ऐठहा रिन्हबै आ विष्णु महाराजके चढ़ेबै, तब हमरा खानामे ककरो नहि जुमै छै की? पानि तब नहि जुमै छै। पानि से धो देबै ने। ए धोए देबी तऽ तोरा ऐठहा शुद्ध भए जेतै? तोही छी विष्णु भगवान, तोही छी माता पिता, छोड़ा छोड़ा मुँहमे कऽ कसना जाइ छी। अहाँ तऽ हरदम हमरा मारिते रहै छियै। दाली दर गै, दाली दर, तू तऽ हमरा घरमे कुछो नहि रहऽ देबही। राम छौड़ा के शोर करे छै, अखनी उगलल हाथ देखेबै। नहि माय, नहि। अरे बारे, अरे ढोकना। माय, नहि नहि, अखनी बोलबै छै हमे। माय, तू नहि देखने बाप बोलबै। तोरा हम भेंट कराबै छौ। नहि माय। तोरा से हम कते हम इज्जत खायब, मारि खायब हम। माय, हमे रे कहलियै ढोकना छी रे, रे ढोकना। नहि छोड़ा सुनै छै, सुनै छी ने रे ई ढोकना? आ ई की छै ढोकनी? या तऽ बाप बाप देखना नहि छी, डर रहै छी गे बाप के। रहो कि नहि रहू घरमे खाना रही ने? या एहिठा कुठा हम कुल्हामे रिन्हबै आ सबके खिएबै, माता पिताके वएह विष्णु महाराजके चढ़ेबै ने, भावन सब वृद्धि हेतै हमरा घरमे। चप चप, एकरा हम तोरा हम आबै जाबा छौड़ा एतै ताब एकरा हम आइ बाप से एकरा हम भेंट करब। छोड़ा छोड़ा, देखी खाना जे जाइ छै। छौड़ा की कहतै हमरा घरवाली के? तू आँखि गड़ेने रहै छी, आँखि लगबैत रहै छी आ घरवाली के मुँह की है नीक देखैमे? कान हमरा के मारै छै तऽ बाजू से खाना नहि बना कऽ छुछुनर लगा भी देब। है। छुछुनर भी। हम चिकन चिकन जे छै से चुनि कऽ बना कऽ दै छियै ने, खाइ छै भरि रात। तू चिकन चिकन देख कऽ जे अबला छै ओहिमे दै छी आ चिकन का मुँहमे कऽ दै छी ओहि लोलमे का? हँ, लोलमे कऽ गया। आइए तोरा हम बाप से भेज, आइ तोरा हम घर से नहि हम निकाल लियौ। हँ गे कथी वाला गे, आगा बढ़ो। हर वक्त तोरा के हर हर खट खट करते रही छी गा, चैन से तोरा के वो हैया टान देबे हमरा। पूछी ना की करै छलौ अखनी? हरा पूछी ना। शंख नी सके। रे तोरा तऽ घरवाली छ। देखियौ ने, एहिमे से कहलियै की सड़ल सड़ल छै हाँ। तऽ ओ हमे खा जाइ छलियै। चिकन सब्जी बनै छै। देखै छी, मारैया। मुँहमे सब निकाल लियौ उगल के, देना जाइ छलौ, देना अबे जाइ छलौ। बापक घर में, बापक घर में नहीं देखना जे ओहि ठाम ओहिना करै छै। एकरे टा कुठा खेबै आ सबके आ देबै। देखियौ ने, प्लेट खा हाँ कऽ देखियौ ने केहन नीक लागै लगै छै, छौ? बाते ने मानै। मारबो ना, दै छौ बहिन के, दै छौ, दै छौ। अरे सुन, एकरा हम नहि राखबै। हरा शंखनी कुलक्षणी राधा। अहाँ तऽ बुझबै ने, भैये के काट लड़ै। नहीं रखबै हम घर में। भान का हटा एकरा। एकरा हटेबै। घर में भावन से नहीं जामुन एक रख जो। किलो चाउर लगबै छलियै, 10 आदमी खाइ छलियै। खाइ छै ने मैं 1 किलो चाउर में 2 गोरा में पार। जइया चलो ना, जुमै छै। भनसा करल छोड़ देली ना तैया से अकरा हाथ में सब कुछ दे देली ना भावन से नहीं जो अकरा हाथ में। बाप कचका पकलका सब दरर ना जाइत रहै छै। बाप रे, चांस हमरा ले आ ने हैया दे देखियौ दे ना, हैया ना देखी दाली दर ना देखी डूबि गेल छौ एकरा। मान चाहे त की जा दी ना। बाप लग तऽ देखना रहै ने। निकल अकरा जल्दी निकल ए, बाहर से। अच्छा, देखै छै, बेटा, कुटा सब हमरा लग निकल, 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 निकल। अरे सब खनी भाग भाग मार मार चल जो। निकल हमरा लग। जा, चल, निकल। नहीं राखबै। हां नहीं राखबै जो। नहीं राखबै रे। चल, निकल। हटा निकल। हटा नहीं अकर ऐठा कुठा खेबै। नहीं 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 का हम क्या क्या खनी हम दबा नहीं राख सोर हरा सब खनी रे। देखै में चल जो चल जो। देखै में केहन नीक आ करनी केहन नीक। आरो कहै छै कि हमर बाड़िया बड़ सुंदर छै लिपस्टिक वाली। हम क्या के लिए सुगा ठोर वाली एहन कुलछ नहीं छै। एगो सबटा खाना चलाबै मुँह तऽ देखलियै आब कते दिन आइ ढा कुढा खियल तकर पता नहीं छै। हम कहले के मर गेलै की भेलै बाप रे बाथरूम से वाइन के दो। अरे भरि दे साबुन लगल छौ जो नहाबी ह जो। कह तो तोर कपार जरल छौ। कहै छली वएह कनिया करबै वएह लड़की करबै आब केहन होइ छौ बुझली। ठीके कहै छै ना के मैं। हम कहिए गाम घर में देख कर नीक से करबै तू जाकर लोल वाली लिपस्टिक लगना एकदम हवे आइ ठाक उठा आइ देखलियै आइ पकड़लियै। पाउडर लगल रहे ना उज्जर लागै छलै आ लिपस्टिक लगल रहे करिया करिया बोर्निंग लगल रहे। सब दिन ऐठा कुटे तोर बौखी बै छलै ले ना। पकड़लियो ह छोड़े ना फोन जाऊ कर जाना लिया ना। छोड़े ना जाइ छलै मुँह में के जाना जाइ छलै। अरे बाप रे बाप बाबुआ के बेहा ऐठा खिबै छलै। ले ने। अरे खाइ छलियै सब दिन। आ कह तो बड़ वैष्णव आदमी। आ तब कते दिन हमरा उल्टी भए जाय भगवान छी कनिए टा के एहिठा खिबै छलै ई हमरा। भावंश नहीं होइ छौ घर में वही चालि पर हाँ। वही करनी पर ओ जे छै जब छिपा में भात या तरकारी देत रहै छौ। हमे जे भनसा करै छलियो हमे नहीं जेबै, हमरो आबै एते आज छै से एकरा या फैल गेल, तोड़बै। या फैल हम गेल। नहीं जेबै, हम जा नहि सकै छियै। आइ नहीं जेबै बुढ़िया। निकल नहीं आइ नहीं जेबै। देखै छी कोबिये कोबी। तू हम जे छै से कोन भाइ देखी देखी फरिया आइ नहीं अगे ई वाला नहीं कुटान तोरा होइ छौ एकरा निकाल ना रे। लोही छै। अरे लोही ला कपार भांग भाई मिया आइ नहीं छै से हम जा सकै छी। लोही ला लोही कपार भांग के तो पुलिस चलि जेतै हमरा अंगना में। लोरी रख लोरी रख लोही रख देबा हे देखी की देखी देखू हैं एते कहै छी चल निकल। अकरा हम बाप का बिया हम देखा दे जला तो फरिया ले आइ। पकड़ कर ले आगे। मैं जो देखी अरे पकड़ लगे। ए ई राख ना राख ना ई राख ना बदर खसबो। अगे अकरा नहीं रखबो गई। हम कने फोन राख दै ना रे रे मारना से नहीं हेतै। आज छै से फोन में हाथ दै ना निकाल ना रे माही काट देबा। नहीं नहीं काठी नहीं पुलिस चल जेतौ। पुलिस आ जेतै नहीं छोड़ब। तो यह खंती साइड या आई खाई या फरिया या आई देखी अरे या तू मारा ये के करी अरे सुन, या या काट ले या आई काट दे हम आई देखो देखी देखी अरे हट ई ला काट कर रख दो तो देखो ओइ लगा ये काट क्यों दी छै? पुलिस या त ढोका ना हमरा तू ढोका फरिया ना हमरा फरिया फरिया तू हाथ पकड़ ले। ई ला देख जा मार दे चल आई तोरा हो देखना छोड़ नहीं दे पड़ी। हम अरे फरिया गो समझ तो आप बात मिला से साथी एक जगह मर्डर कर दो। मगर देखो तोर तोड़ दो आज हां अभी चल जा चल तभी अगे कौन कहे के मार दो बाही में अंदर से मार अगर छोड़ा मोर बच्चा खसवा हे तो छोड़ा मोर अरे मैं दौड़ा के लगे। मार मार ही में अरे मार आ तू तू के मार का तब हमें तो सजा उठा लगे नहीं कोई हो गए देखी हे अब मार निकाल लो मैं निकाल ना अपनो सरे अरे फंसे दे अगर चलो आहा हा घोड़ा हाथ पकड़ के हाथ तोरी। हम नहीं रहबै घर अंगना, हमरा जीव उड़ै आबै घर अंगना में रे। एगो कूड़ा है रे खंती लाग।